हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। मोनक बातमे एक बेर फेर हमर सभ परिवारजनक स्वागत अछि। आइ एक बेर फेर बात हैत देशक उपलब्धि केर आ देशक लोकसभक सामूहिक प्रयास केर। 21म शताब्दीक भारतमे कतेक किछु एहन भऽ रहल अछि जे विकसित भारत केर न्योँकेँ मजगूत कऽ रहल अछि। जेना एहि बेर 23 अगस्तकेँ हमसभ देशवासी पहिल राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस मनेलहुँ। हमरा विश्वास अछि जे अहाँ सभ गोटे एहि दिवसकेँ मनेने हैब। एक बेर फेर चंद्रयान 3 केर सफलताक उत्सव मनेने हैब। पछिला बेर एहि दिन चंद्रयान 3 चंद्रमाक दक्षिणी भागमे शिव शक्ति पॉइंट पर सफलतापूर्वक लैंडिंग केलक। भारत एहि गौरवपूर्ण उपलब्धिकेँ प्राप्त करयवला संसारक पहिल देश बनल। संगी लोकनि, देशक युवा लोकनिकेँ स्पेस सेक्टर रिफॉर्म्ससँ सेहो बहुत लाभ भेल अछि। एहि लेल हम सोचलहुँ जे किएक ने आइ मोनक बातमे स्पेस सेक्टरसँ जुड़ल किछु युवा संगी सभसँ बात कयल जाय। हमरासँ बात करबाक लेल स्पेस टेक स्टार्टअप गैलेक्स आई केर टीम जुड़ि रहल अछि। एहि स्टार्टअपकेँ आईआईटी मद्रास केर एल्यूमिनी सभ शुरू केने छलाह। ई सभ नवयुवक आइ हमरा संग फोन लाइन पर जुड़ल छथि, सुयश, डेनिल, रक्षित, किशन आ प्रणीत। आउ एहि युवा लोकनिक अनुभवकेँ जनैत छी। हेलो। हेलो। नमस्कार। नमस्कार श्रीमान। अच्छा संगी लोकनि, हमरा ई देख कऽ प्रसन्नता होइत अछि जे आईआईटी मद्रासमे पढ़ैत काल भेल अहाँ लोकनिक मित्रता आइयो ओहिना प्रबल अछि। इएह कारण अछि जे अहाँ लोकनि मिलि कऽ गैलेक्स आई केर शुरू करबाक निर्णय लेलहुँ आ आइ हम कनेक ओकरा विषयमे सेहो जानऽ चाहैत छी। हमरा एकरा विषयमे कनेक कहू। एकरा संगहि इहो कहू जे अहाँ लोकनिक एहि टेक्नोलॉजीसँ देशकेँ की लाभ होबयवला छै। जी, हमर नाम सुयश अछि। हम सभ संगे, जेना अपने कहलहुँ, हमरा सभकेँ एक संगे आईआईटी मद्रासमे भेंट भेल। ओतहि हम सभ पढ़ाइ कऽ रहल छलहुँ, फराक-फराक इयर्समे। अपन-अपन इंजीनियरिंग पढ़लहुँ आ ओही कालमे हम सभ सोचलहुँ जे हाइपरलूप नामक एकटा प्रोजेक्ट होइछ जे हमरा लोकनि चाहैत छलहुँ जे एक संग करब। ओही क्रममे हम सभ एक गोट टीम बनौलहुँ जकर नाम छल आविष्कार हाइपरलूप जकरा लऽ कऽ हम सभ अमेरिका सेहो गेलहुँ। ओहि बरख हमर टीम एशियाक एकमात्र टीम छल जे ओतऽ गेल आ अपन देशक झंडा फहरौलक आ हम सभ टॉप 20 टीम्समे छलहुँ जे out of around 1500 teams around the world. चलू, आगाँ सुनबासँ पहिने एकरा लेल हम बधाइ तऽ दऽ दी। बहुत बहुत धन्यवाद अपनेक। ओही उपलब्धिक क्रममे हमरा लोकनिक मित्रता आरो गहीर भेल आ एहि प्रकारक कठिन प्रोजेक्ट ओ टफ प्रोजेक्ट्स करबाक कॉन्फिडेंस सेहो आयल आ ओही क्रममे स्पेस एक्सकेँ देखि कऽ आ स्पेसमे जे अपने प्राइवेटाइजेशनकेँ 2020 मे जे ओपन अप कयलहुँ से एकटा लैंडमार्क डिसीजन सिद्ध भेल। ओकरा लऽ कऽ हम सभ बेस उत्साहित भेलहुँ। आब हम रक्षितकेँ इनवाइट करऽ चाहब जे ओ कहथि जे हम सभ की बना रहल छी आ ओकर की लाभ अछि। तँ हमर नाम रक्षित अछि आ एहि टेक्नोलॉजीसँ हमरा सभकेँ की लाभ अछि तकर उत्तर देब। रक्षित, अहाँ उत्तराखण्डमे कतऽसँ छी? श्रीमान, हम अल्मोड़ासँ छी। तँ अहाँ बाल मिठाइवला छी? जी श्रीमान। जी श्रीमान, बाल मिठाइ हमर सभक फेवरेट अछि। ओ जे हमर लक्ष्य सेन अछि ने, ओ हमरा नियमित रूपसँ बाल मिठाइ खुअबैत रहैत अछि। हँ, रक्षित, अहाँ कहू। तँ हमर सभक जे ई टेक्नोलॉजी अछि से अन्तरिक्षसँ मेघक आर-पार देख सकैछ आ ई रातियोमे देख सकैछ। एहिसँ देशक कोनो कोना केर फोटो ऊपरसँ प्रतिदिन साफ-साफ खींचल जा सकैछ आ एहिसँ जे डाटा हमरा भेटत ओकर उपयोग हम सभ दू क्षेत्रमे विकास हेतु करब। पहिल अछि भारतकेँ अत्यन्त सुरक्षित बनायब। हमर जे बॉर्डर्स अछि आ हमर जे ओशियन्स अछि जे सीज अछि ओकरा ऊपर सब दिन मॉनिटर करब आ शत्रु केर गतिविधि केर सेहो मॉनिटर करब। अपन सशस्त्र बल के इंटेलिजेंस प्रोवाइड करायब आ दोसर अछि भारतक किसान के सशक्त बनायब। हम भारतक झिंगा उपजाबऽ वाला किसान के लेल पहिने एकटा प्रोडक्ट बनौने छी जे अंतरिक्षसँ हुनकर पोखरिक पानिक गुणवत्ता के नापि सकैत अछि एखनुक अपेक्षा दशांश खर्चमे। हम चाहैत छी जे आगाँ बढ़ैत बढ़ैत हम दुनियाक लेल best quality satellite image generate करी, जे ग्लोबल इशू अछि। ग्लोबल वार्मिंग सदृश समस्यासँ लड़बाक लेल हम दुनियाके best quality satellite data provide करा सकैत छी। एकर अर्थ ई भेल जे अहाँक टीम जय जवान ओ जय किसान के सेहो चरितार्थ करत। जी श्रीमान, एकदम। संगी लोकनि, अहाँ सब एतेक नीक काज कऽ रहल छी। हम इहो जानऽ चाहै छी जे अहाँ लोकनिक एहि टेक्नोलॉजीक प्रिसीजन कतेक अछि। जी श्रीमान, हम सब 50 सेंटीमीटरसँ कम रिजोल्यूशन धरि जा सकब आ हम सब एक बेरमे प्रायः 300 वर्ग किलोमीटरसँ बेसी क्षेत्रफलके इमेज कऽ सकब। चलू, हम बुझै छी जे ई सब गप जखन हमर देशवासी लोकनि सुनता तऽ हुनका लोकनिकेँ गर्व हेतनि। मुदा हम एकटा आर प्रश्न पूछऽ चाहै छी। जी श्रीमान। स्पेस इकोसिस्टम आब बहुत वाइब्रेंट भऽ रहल अछि। आब अहाँके टीम कोन-कोन परिवर्तन लेल देखि रहल अछि? हमर नाम किशन अछि। हम ई गैलेक्स आई शुरू भेलाक बादहिसँ इन स्पेस अबैत देखलहुँ अछि आ बहुत रास पॉलिसी सभ अबैत देखलहुँ अछि, जेनाकि ई जियो स्पेशल डेटा पॉलिसी आ इंडिया स्पेस पॉलिसी। आ हम सभ पछिला 3 बरखमे बड़ बेसी परिवर्तन अबैत देखलहुँ अछि आ बहुत रास प्रोसेस, इंफ्रास्ट्रक्चर आ फैसिलिटी सभ, ई सब इसरो के आरो बेसी नीक ढंगसँ भेल अछि। जेनाकि हम इसरोमे जा कऽ टेस्टिंग कऽ सकैत छी अपन हार्डवेयर सभक। ई बड़ सहज ढंगसँ एखनो भऽ सकैत अछि। 3 बरख पहिने ओ प्रोसेस सभ ओतेक नहि छल आ ई बड़ हेल्पफुल रहल अछि हमरो सभ लेल आ स्टार्टअप्स लेल सेहो। आ रिसेंट एफडीआई पॉलिसी सभक कारणे आ एहि सुविधा सभक उपलब्धताक कारणे एहन आरो स्टार्टअप्स के अयबा लेल बड़ प्रेरक अछि। एहन आओर स्टार्टअप्स आबि कऽ बड़ सुगमता आ नीक जकाँ विकास कऽ सकैत अछि एहन क्षेत्रमे जाहिमे सामान्यतः विकास करब बहुत कॉस्टली आ टाइम कंज्यूमिंग रहैत अछि। मुदा वर्तमान पॉलिसी सभ आ इन स्पेस अयलाक बाद बहुत किछु सहज भेल अछि स्टार्टअप लेल। हमर मित्र डेनिल चावरा सेहो एहि पर किछु कहऽ चाहताह। डेनिल, आब अहाँ कहू। श्रीमान, हम एकटा आरो चीज ऑब्जर्व केलहुँ अछि। हम देखलहुँ अछि जे इंजीनियरिंग केर छात्र सभक सोचमे परिवर्तन एलनि अछि। पहिने ओ बाहर जा कऽ अंतरिक्ष विज्ञान के क्षेत्रमे उच्च शिक्षा प्राप्त कऽ कऽ ओतहि काज करऽ चाहैत छलाह। आब स्पेस डोमेनमे भारतमे स्पेस इकोसिस्टम खूब नीक जकाँ विकसित भऽ रहल अछि, तऽ ओ लोकनि भारतमे घुरि कऽ एहि इकोसिस्टम केर हिस्सा बनय चाहैत छथि। एकर बड़ नीक फीडबैक हमरा भेटल अछि आ एहि कारणे किछु लोक हमर अपन कंपनीमे आपस आबि कऽ काज करय चाहैत छथि। हमरा लगैत अछि जे अहाँ दुनू गोटे, किशन आ डेनिल, मिलि कऽ जाहि दुनू पक्षक चर्चा कयलहुँ अछि ताहि दिस बहुत लोकक ध्यान नहि गेल हेतनि। एकटा क्षेत्रमे जखन रिफॉर्म होइछ तऽ ओकर कतेक मल्टीपल इफेक्ट होइछ आ कतेक लोककेँ लाभ होइत अछि। आ जेँ कि अहाँ ओहि फील्डमे छी तऽ अहाँकेँ ई ध्यानमे अवश्य अबैत अछि आ अहाँ देखबो कयलहुँ जे देशक नौजवान आब एहि क्षेत्रमे एतहि अपन भविष्य बनाबय चाहैत छथि आ अपन टैलेंटक उपयोग करय चाहैत छथि। बहुत नीक ऑब्जर्वेशन अछि अहाँक। एकटा आरो प्रश्न हम पूछब जे अहाँ स्टार्टअप ओ स्पेस सेक्टरमे सफलता पाबय बला युवा लोकनिकेँ की संदेश देबय चाहबनि? हम प्रणीत बात कऽ रहल छी आ हम प्रश्नक उत्तर देब। हँ प्रणीत, कहू। श्रीमान, हम अपन किछु बरखक अनुभवसँ दूटा बात कहऽ चाहब। सबसँ पहिल ई जँ हमरा स्टार्टअप करबाक हुअए तँ इएह अवसर अछि, किएक तँ सम्पूर्ण दुनियामे भारत सबसँ तीव्र गतिएँ विकसित होमयवला अर्थव्यवस्था अछि। एकर अर्थ ई भेल जे हमरा लग अवसर बहुत बेसी अछि। हम आइ 24 बरखक अवस्थामे ई सोचिके गर्व अनुभव करै छी जे अगिला बरख हमर सैटेलाइट लॉन्च होयत, जकरा आधार हमर सरकार किछु प्रमुख निर्णय करत आ ओहिमे हमरो एक गोट छोट योगदान होयत। राष्ट्रीय महत्वक परियोजनामे काज करबाक अवसर हमरा भेटय। एखुनक समय स्पेस उद्योगक आगाँ बढ़बाक कालखंड अछि, तेँ हम अपन युवा मित्र सभकेँ ई कहऽ चाहब जे ई अवसर एक सार्थक प्रभाव तऽ उत्पन्न करबे करत आ हुनकर व्यक्तिगत आर्थिक विकासक संग एक वैश्विक समस्याक समाधान सेहो करत। बाल्यावस्थामे हमसभ एक्टर आ स्पोर्ट्स मैन बनबाक बात करैत छलहुँ, मुदा आइ हमसभ ई सुनय चाहैत छी जे पैघ भऽ कऽ लोक ई बाजय जे हमरा उद्यमी बनबाक अछि आ स्पेस इंडस्ट्रीमे काज करबाक अछि। ई हमरा लेल अत्यंत गौरवक क्षण अछि जे हम एहि सम्पूर्ण ट्रांसफॉर्मेशनमे एकटा छोट छिन योगदान कऽ रहल छी। संगी लोकनि, एक प्रकारसँ प्रणीत, किशन, डेनिल, रक्षित, सुयश जतेक गाढ़ अहाँ लोकनिक मित्रता अछि ओतबे मजगूत अहाँक स्टार्टअप सेहो अछि, तेँ तऽ एतेक विलक्षण काज कऽ रहल छी। किछु बरख पहिने हमरा आईआईटी मद्रास जेबाक अवसर भेटल छल आ हम ओहि संस्थानक एक्सेलेंसक स्वयं अनुभव केने छी आ ओहुना आईआईटीक सम्बन्धमे सम्पूर्ण विश्वमे एकटा सम्मानक भाव अछि। ओतयसँ निकलल हमर लोकसभ जखन भारत लेल काज करैत छथि तऽ अवश्य किछु ने किछु नीक योगदान करैत छथि। अहाँ सभकेँ आ स्पेस सेक्टरमे काज करयवला दोसर सभ स्टार्टअपकेँ हमर बहुत बहुत शुभकामना आ अहाँ पाँचो संगीसँ बात कऽ कऽ हमरा बहुत नीक लागल। चलू, बहुत बहुत धन्यवाद मित्र लोकनि। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम एहि बरख लाल किलासँ बिन राजनीतिक पृष्ठभूमिवला 1 लाख युवाकेँ राजनैतिक पद्धतिसँ जोड़बाक आह्वान केलहुँ अछि। हमर एहि बात पर जबरदस्त प्रतिक्रिया भेल अछि। एहिसँ ज्ञात होइत अछि जे कतेक पैघ संख्यामे हमर युवा राजनीतिमे अयबाक लेल उत्सुक छथि। हुनका सही अवसर, मार्गदर्शनक अपेक्षा छनि। एहि विषय पर हमरा देश भरिक युवा लोकनिक पत्र भेटल अछि। सोशल मीडिया पर सेहो जबरदस्त रिस्पॉन्स भेटि रहल अछि। लोकसभ हमरा अनेक प्रकारक सुझाव सेहो पठौलनि अछि। किछु युवा अपन पत्रमे लिखलनि अछि जे ई हुनका लेल वास्तवमे अकल्पनीय अछि। दादा वा माता-पिताक कोनो राजनीतिक विरासत नहि हेबाक कारणे ओ चाहियो कऽ राजनीतिमे नहि आबि पबैत छलाह। किछु युवा लिखलनि अछि जे हुनका जमीनी स्तर पर काज करबाक नीक अनुभव छनि आ तेँ ओ लोकक समस्याकेँ सोझराबयमे सहायक भऽ सकैत छथि। किछु युवा इहो लिखलनि अछि जे परिवारवादी राजनीति नव प्रतिभाक दमन करैछ। किछु युवाक कहब छनि जे एहि तरहक प्रयाससँ हमर लोकतंत्र मजगूत होयत। हम एहि विषय पर सुझाव पठेबाक लेल सभक धन्यवाद करैत छी। हमरा आशा अछि जे आब हमर सभक सामूहिक प्रयाससँ बिन राजनीतिक पृष्ठभूमिक युवा सेहो राजनीतिमे आबि सकताह आ हुनक अनुभव आ जोश देशक काज आयत। संगी लोकनि, स्वाधीनता संग्रामक कालखंडमे समाजक प्रत्येक क्षेत्रसँ एहन अनेक लोक सोझाँ अयलाह जनिक कोनो राजनीतिक पृष्ठभूमि नहि छल। ओ स्वयंकेँ भारतक स्वाधीनता हेतु झोंकि देलनि। आइ हमरा विकसित भारतक लक्ष्य पयबाक हेतु एक बेर फेरसँ ओहने भावक आवश्यकता अछि। हम अपन सभ युवा संगीकेँ एहि अभियानसँ जुड़बाक लेल कहब। अहाँक ई डेग अपन ओ देशक भविष्य बदलऽवला हैत। हमर प्रिय देशवासी लोकनि, प्रत्येक घर तिरंगा ओ सम्पूर्ण देश तिरंगा, एहि बेर ई अभियान अपन चरम पर रहल। देशक कोना कोनासँ एहि अभियानसँ जुड़ल अद्भुत चित्र सभ सोझाँ आयल अछि। हमरा लोकनि घर सभ पर तिरंगा लहराइत देखलहुँ। स्कूल, कॉलेज, विश्वविद्यालय सभमे तिरंगा देखलहुँ। लोक अपन दोकान ओ कार्यालयमे तिरंगा लगौलनि। ओ अपन डेस्कटॉप, मोबाइल ओ गाड़ी सभमे सेहो तिरंगा लगेलनि। जखन लोक मिलि कऽ अपन भावना प्रकट करैत छथि तऽ एहि तरहक अभियान उत्कर्ष पर पहुँचि जाइत अछि। एखन अहाँ टीवी स्क्रीन पर जे चित्र देखि रहल छी ओ जम्मू कश्मीरक रियासत केर अछि। एतय 750 मीटर नम्मा झंडाक संग तिरंगा रैली निकालल गेल आ ई रैली दुनियाक सबसँ ऊँच चिनाब रेलवे पुल पर निकालल गेल। जे केओ एहि चित्रकेँ देखलक ओकर मोन आह्लादसँ भरि उठल। श्रीनगरक डल झीलमे सेहो तिरंगा यात्राक मनमोहक चित्र हम सभ गोटे देखलहुँ। अरुणाचल प्रदेशक ईस्ट कोमेंग जिलामे सेहो 600 फीट नम्मा तिरंगाक संग यात्रा निकालल गेल। देशक आनो राज्य सभमे एहिना प्रत्येक अवस्थाक लोक एहन तिरंगा यात्रा सभमे सम्मिलित भेलाह। स्वाधीनता दिवस आब एकटा सामाजिक पर्व सेहो बनल जा रहल अछि। ई अहूँ अनुभव केने हैब। लोक अपन घरकेँ तिरंगा मालासँ सजबैत छथि। स्वयं सहायता समूहसँ जुड़ल महिला सभ लाखों झंडा बनबैत छथि। ई कॉमर्स प्लेटफॉर्म पर तिरंगासँ रंगल सामानक बिक्री बढ़ि जाइत अछि। स्वाधीनता दिवसक अवसर पर देशक प्रत्येक कोन, जल, थल, नभ सभ ठाम हमर झंडाक तीन रंग दृश्यमान भेल। ई अभियान सम्पूर्ण देशकेँ एक सूत्रमे बन्हलक अछि आ इएह तऽ एक भारत श्रेष्ठ भारत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, मनुख ओ जानवरक स्नेह पर अपने अनेक फिल्म देखने हैब, मुदा एकटा रियल स्टोरी एखन असममे बनि रहल अछि। असम केर तिनसुकिया जिलाक एकटा छोट गाम बारेकुरीमे मोरान समुदायक लोक रहैत छथि आ एहि गाममे रहैत छथि हुलॉक गिबन, जकरा एतय होलो बन्दर कहल जाइछ। हुलॉक गिबन एहि गाममे अपन अड्डा बना लेलक अछि। अहाँकेँ ई जानि कऽ आश्चर्य हैत जे एहि गामक लोकक हुलॉक गिबनक संग बहुत आत्मीय सम्बन्ध अछि। गामक लोक आइयो अपन पारम्परिक मूल्यक पालन करैत छथि। एहि लेल ओ लोकनि ओहन सभ काज केलनि जाहिसँ गिबन्स संग हुनक सम्बन्ध आरो मजगूत होइन। जखन हुनका सभकेँ ई अनुभव भेलनि जे गिबन्सकेँ केरा बहुत पसिन्न छैक तऽ ओ लोकनि गाममे केराक खेती आरम्भ कऽ देलनि। एकर अतिरिक्त ओ लोकनि इहो तय केलनि जे गिबन्सक जन्म ओ मृत्युसँ जुड़ल कर्मकाण्ड केर ओहिना पालन करताह जेना ओ अपना लोकक लेल करैत छथि। ओ लोकनि गिबन्सकेँ नाम सेहो दैत छथि। हालहिमे गिबन्सकेँ लगसँ गुजरि रहल बिजली तारक कारणेँ संकट उपस्थित भऽ गेल छल। एहनामे गामक लोक सरकारक समक्ष एहि मामिलाकेँ रखलनि आ शीघ्रे एकर समाधान सेहो निकालि लेल गेल। हमरा ज्ञात भेल अछि जे आब ई गिबन्स फोटोक लेल पोज सेहो दैत अछि। संगी लोकनि, पशुधनक प्रति प्रेममे हमर अरुणाचल प्रदेशक युवा मित्र सेहो ककरोसँ कम नहि छथि। अरुणाचलमे हमर किछु युवा संगी लोकनि थ्री-डी प्रिंटिंग टेक्नोलॉजीक उपयोग करब आरम्भ कऽ देलनि अछि। जनैत छी किएक? किएक तऽ ओ वन्यजीवकेँ सींग ओ दाँतक हेतु शिकार बनबासँ बचाबऽ चाहैत छथि। नाबम बापू ओ लिखा नानाक नेतृत्वमे ई टीम जानवरक फराक-फराक भागक थ्री-डी प्रिंटिंग करैछ। जानवरक सींग वा दाँत, ई सभ थ्री-डी प्रिंटिंगसँ तैयार होइछ। एहिसँ फेर ड्रेस ओ टोपी बनायल जाइछ। ई गजब केर अल्टरनेटिव अछि जाहिमे बायोडिग्रेडेबल मटेरियलक उपयोग होइछ। एहन अद्भुत प्रयास केर जतेक सराहना हुअए ओ कम अछि। हम तऽ कहब जे अधिकसँ अधिक स्टार्टअप एहि क्षेत्रमे काज करए जाहिसँ हमर पशुधनक रक्षा हुअए आ परम्परा सेहो चलैत रहए। हमर प्रिय देशवासी लोकनि, मध्य प्रदेशक झाबुआमे किछु एहन विलक्षण भऽ रहल अछि जे अहाँकेँ अवश्य जनबाक चाही। ओतऽ हमर सफाईकर्मी भाइ-बहिन लोकनि कमाल कऽ देने छथि। ई लोकनि वेस्ट टू वेल्थ संदेशकेँ साकार कऽ देने छथि। ई टीम झाबुआक एकटा पार्कमे कचरासँ अद्भुत आर्ट वर्क्स तैयार केलक अछि। अपन एहि काजक लेल ओ लोकनि लग-पासक क्षेत्रसँ प्लास्टिक वेस्ट, प्रयोगमे आनल बोतल, टायर ओ पाइप एकत्र कयलनि। एहि आर्ट वर्कमे हेलीकॉप्टर, कार ओ तोप सेहो सम्मिलित अछि। सुन्दर हैंगिंग फ्लावर पॉट्स सेहो बनाओल गेल अछि। सफाईकर्मीक ई टीम रिड्यूस, रीयूज ओ रिसाइकिल केर मंत्र अपनौलक अछि। हुनक प्रयाससँ पार्क देखबामे बहुत सुन्दर लगैत अछि। एकरा देखबाक हेतु स्थानीय लोकक संग लग-पासक जिलासँ सेहो लोक पहुँचि रहल छथि। संगी लोकनि, हमरा प्रसन्नता अछि जे आइ हमरा देशमे अनेक स्टार्टअप टीम पर्यावरण संरक्षणक प्रयाससँ जुड़ल अछि। ई कंसस नामक एकटा टीम अछि जे प्लास्टिक वेस्टक उपयोग इको फ्रेंडली प्रोडक्ट्स बनेबामे कऽ रहल अछि। एकर प्रेरणा हुनका पर्यटन स्थल, विशेष कऽ पहाड़ी इलाकामे पसरल कचराकेँ देखि कऽ भेटल। एहने लोकक एकटा आर टीम इकोकारी नामसँ स्टार्टअप आरम्भ केलक अछि जे प्लास्टिक वेस्टसँ फराक-फराक सुन्दर कृति बनबैत अछि। मित्र लोकनि, टॉय रिसाइकलिंग सेहो एकटा आर एहन क्षेत्र अछि जाहिमे हमसभ मिलि कऽ काज कऽ सकै छी। अहाँ जनै छी जे कतेको नेना कतेक जल्दी खेलौनासँ बोर भऽ जाइ छथि, जखन कि कतेको नेना ओहने खेलौनासँ खेलेबाक सपना बुनने रहैत छथि। एहन खेलौना जाहिसँ अहाँक नेना आब नहि खेलाइ छथि, ओकरा अहाँ ओहि जगह पर दऽ दऽ सकै छी जतय ओकर उपयोग होइत रहय। इहो पर्यावरण रक्षाक एकटा नीक उपाय अछि। हमसभ जँ मिलि कऽ प्रयास करब तऽ पर्यावरण संरक्षित रहत आ देश आगाँ बढ़त। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछु दिन पहिने हमरा लोकनि 19 अगस्त कऽ रक्षाबंधन पाबनि मनैलहुँ अछि। ओहि दिन सम्पूर्ण विश्वमे विश्व संस्कृत दिवस सेहो मनाओल गेल। आइयो देश-विदेशमे संस्कृतक प्रति लोकक विशेष लगाव देखबामे अबैछ। दुनियाकेँ अनेक देशमे संस्कृत भाषाकेँ लऽ कऽ अनेक प्रकारक शोध ओ प्रयोग भऽ रहल अछि। आगाँक बात करबासँ पहिने अहाँ लेल एकटा छोट ऑडियो क्लिप प्ले कऽ रहल छी। Titiršuh शीघ्रगाम गंगाम इदम लक्ष्मणम अब्रवीत्. Va taip yra skambės. Tai va. Visi kartu. Sa tu दृष्ट्वा नदीतीरे नवामिष्वाकुनन्दनाः तितीर्षुः शीघ्रगाम गंगाम इदम लक्ष्मणम अब्रवीत्. मित्र लोकनि, एहि ऑडियोक सम्बन्ध यूरोपक एकटा देश लिथुएनियासँ अछि। ओतय एकटा प्रोफेसर वाइटिस विदुनास एकटा अभिनव प्रयास कयलनि अछि आ ओकर नाम देलनि अछि संस्कृत ऑन the reverse. किछु लोकक एकटा समूह ओतय नेरिस नदीक कछेरमे जमा भेल आ ओ ओतय वेद ओ गीताक पाठ कयलनि। ओतय ई प्रयास विगत किछु बरखसँ निरन्तर चलि रहल अछि। अहूँ सब संस्कृतकेँ आगाँ बढ़ाबऽवला एहि प्रयास सबकेँ लोकक समक्ष अनैत रहू। हमर प्रिय देशवासी लोकनि, हमरा सभक जीवनमे फिटनेस केर बहुत महत्व अछि। फिट रहबाक लेल हमरा अपन खान-पान ओ रहन-सहन सब पर ध्यान देबाक होइछ। लोककेँ फिटनेसक प्रति जागरूक बनेबाक लेल फिट इंडिया अभियान शुरू कयल गेल। स्वस्थ रहबाक लेल आइ प्रत्येक आयु वर्गक लोक योगकेँ अपना रहल छथि। लोक अपन थारीमे आब सुपर फूड मिलेट्स अर्थात श्री अन्नकेँ स्थान देबऽ लगला अछि। एहन सभ तरहक प्रयासक उद्देश्य इएह अछि जे हमर परिवार स्वस्थ रहय। मित्र लोकनि, हमर परिवार, समाज ओ देशक भविष्य नेना लोकनिक स्वास्थ्य पर निर्भर अछि आ एहि लेल आवश्यक अछि जे हुनका उचित पोषण भेटैत रहनि। बच्चा सभक न्यूट्रिशन देशक प्राथमिकता अछि। ओना तऽ हुनक पोषण पर सम्पूर्ण बरख हमर सभक ध्यान लागल रहैछ, मुदा एक मास एहन अछि जाहिमे देशक ध्यान एहि विषय पर केंद्रित रहैत अछि। प्रत्येक बरख 1 सितंबरसँ 30 सितंबरक बीच पोषण मास मनाओल जाइछ। पोषणक प्रति लोककेँ सजग करबाक लेल पोषण मेला, एनीमिया शिविर सहित नवजात शिशुक घरक विजिट, सेमिनार, वेबिनार सन कतेको ढंग अपनाओल जाइत अछि। कतेको ठाम आंगनबाड़ीक अंतर्गत मदर एंड चाइल्ड कमिटीक सेहो स्थापना कयल गेल अछि। ई कमिटी कुपोषित नेना, गर्भवती माता ओ नवजात शिशुक माता लोकनिकेँ ट्रैक कऽ कऽ हुनकर बेर-बेर मॉनिटरिंग करैछ आ हुनक पोषणक व्यवस्था करैत अछि। विगत वर्ष पोषण अभियानकेँ नव शिक्षा नीतिसँ सेहो जोड़ल गेल। पोषण सेहो आ पढ़ौनी सेहो अभियान द्वारा नेनाक संतुलित विकास पर फोकस कयल गेल अछि। अहूँ सबकेँ अपन क्षेत्रमे पोषणक प्रति सजग बनाबऽवला अभियानसँ अवश्य जुड़बाक चाही। अहाँक एकटा छोट सन प्रयाससँ कुपोषणक विरुद्ध एहि लड़ाईमे बहुत सहयोग भेटत। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि बेर मोनक बातमे एतबे। मोनक बातमे अहाँसँ गप्प कऽ कऽ हरदम नीक लगैत अछि। एहन लगैत अछि जेना हम अपन परिवारजनक संग बैसि कऽ हल्लुक वातावरणमे अपन मोनक बात साझी कऽ रहल होइ। अहाँक मोनसँ जुड़ि रहल छी। अहाँक फीडबैक ओ अहाँक सुझाव हमरा लेल बहुत मूल्यवान अछि। किछुए दिनमे कतेको पाबनि आबऽवला अछि। हम अहाँ सभकेँ ओकर बहुत रास शुभकामना दैत छी। जन्माष्टमीक पाबनि सेहो अछि। अगिला मासक प्रारम्भमे गणेश चतुर्थीक पर्व सेहो अछि। ओणमक पाबनि सेहो लगेमे अछि। मिलाद उन नबीक सेहो बधाई दैत छी। मित्र लोकनि, एहि मासमे 29 तारीख कऽ तेलुगु भाषा दिवस सेहो अछि। ई वस्तुतः एकटा अद्भुत भाषा अछि। हम दुनिया भरिक सभ तेलुगु भाषीकेँ तेलुगु भाषा दिवस केर शुभकामना दैत छी। प्रपंच व्याप्तंगा उन्न तेलुगु वारिकी तेलुगु भाषा दिनोत्सव शुभाकांक्षलु। मित्र लोकनि, हम अहाँ सभकेँ बरखाक एहि ऋतुमे साकांक्ष रहबाक संगहि कैच द रेन मूवमेंट केर सहभागी बनबाक आग्रहकेँ दोहरायब। हम अहाँ सभकेँ एकटा गाछ मायक नाम अभियानक स्मरण दियायब। बेसीसँ बेसी गाछ लगाउ आ दोसरोसँ एहि लेल आग्रह करू। आबऽवला दिनमे पेरिसमे पैरालम्पिक्स शुरू भऽ रहल अछि। हमर दिव्यांग भाइ बहिन लोकनि ओतय पहुँचल छथि। 140 करोड़ भारतीय अपन एथलीट ओ खेलाड़ी सभक उत्साहवर्धन कऽ रहल छथि। अहूँ हैशटैग चीयर फॉर भारतक संग अपन खेलाड़ी सभकेँ प्रोत्साहित करू। अगिला मास हम एक बेर फेर जुड़ब आ अनेक रास विषय पर चर्चा करब। तावत धरि लेल हमरा विदा दिअ। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।